यौ पहुना अहाँ मिथिले मे रहू ना, यौ पहुना अहाँ मिथिले मे रहू ना। हम किनो नहीं रहब, बुझली कि नहीं? अहाँ सबके सब बात हम बुझि गेलहुँ। हम्म? रे मिठाई लेली तो दिन अहाँ सब मान सम्मान नीक बेजा खेलहुँ, नीक नीक चीज खुएलहुँ, आ आइ नहीं लेलियै तऽ हमरा सबके गुदानबो नहि केलियै। आ ई बाबूजी, हम्म? अहाँके तऽ बुझैके चाही जे हम अहाँके नेभान छी, आ से अहाँ मुँहोसँ नहि बजलहुँ। कम से कम अहाँ बिस्कुटो तऽ आनितो आँय। नहीं भेल तऽ 2 रुपया के चॉकलेटो लऽ लीतियै ने नेमचूस। सनेस सनेस होइ है काम, 2 रुपया के लिए आ चाही बात 1000 विचार पर नहीं होइ है, मिठाइया चाहिए आ सनेसा चाही। तऽ बात विचार साल भर पर एक बेर कि दुइये दिन पर अहाँ तुम तुमायल अबै छियै, भर ढाकी खा लै छियै आ चलि जाइ छी। ठीक है, हम हाँ? बुझि गेलियै ने एगो सब बात। सनेस न बारी कुछो न। मान घटे तऽ नित्तों जाइ, जो मान घटबे के हुए तऽ रोज सासुर आबी, बुझलहुँ कि नहि? भेलै कहियो कता लेलहुँ। ठीक है, सबक सीख गेलियै हम आइए से, बुझलहुँ कि नहि? ठीक है, जाउ, अब जाउ, जब जाउ। भी कभी एबै ने तऽ मिठाई के डिब्बा लऽ कऽ आयब। सीख गेलहुँ तऽ बड नीक। नहि तऽ हमरा आगा एहन गलती बेइज्जती नहि कऽ देब अहाँ करब। सब। मिठाई के खातिर। चलै छी बाबूजी। जाओ जाओ। नमस्कार।